बौआ। हाँ बाबू। जे पूछता ना से नीक नीक बजिया, बुझला? हम तऽ पुछबे करबै। हम जवाब देबे करबै, लेकिन तूहू नीक जगह से पूछी। एकदम एकदम। लड़का लड़की के नीक छै ना? एकदम बहुत बढ़िया घर छै। आ कह तोहर बियाह हम खराब घर में करबै हौ? से हे, लड़की सुंदर चाही, संस्कारी चाही, बुझला? अरे गाम में हम बराती निकालबै ना जे गौआ सब देख कऽ जरऽ लगतै। बाराती के खाना पीना के व्यवस्था की सब रहतै से पहिले बात कऽ लिहा। महाराज, खस्सी छोड़ि कऽ दोसर कथी रहतै? से हे, एकदम धूमधाम से हमर बियाह शादी होय के चाही। खस्सी के मांस, पुलाव रहतै, सलाद रहतै, लड़की मिठाई। लड़की कोनो बेमरिया तेमरिया नहीं चाही बाबू, एकदम निरोग चाही। एकदम नहीं, ये सब ठीक छै। राम जी के कृपा से हमर बेटी के घर देखी आवे वाला छै। हम चाहे छी कि सबेर सकाल हमर बेटी के घर देखी भ जाए आ शादी बियाह भ जाए आ जाके सिमरिया में गंगा जाके स्नान कऽ ले बढ़िया तरीका से। आहा, बहुत बढ़िया घर से मिलल हन, बहुत बढ़िया घर के लड़का सब छै, बहुत बढ़िया घर के। आह, अरे बड़ी कठिन से एहन घर बर मिलै छै, बड़ी कठिन से कत्ता जगह नहीं घुमलहुँ तब जाके बढ़िया कुटुम्ब हमरा टकरायल आ भट से हम लड़का के छेक देलियै। आब कहलियै कि इएह लड़का हमर बेटी के योग्य है, बहुत बढ़िया, तैं दुआरे जा रहलियै हन। अब कुटुम्ब आबहे वाला हेतै। हमरा कहलकै मनसुखा बाबू अबै छी हम। हम कहलियै आबू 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 आबू। तादे राम जी के इच्छासँ बस एक बार हमर बेटी के पसंद कऽ लै, बस सब तऽ बाकी आगे के वास्ते हेबे करते। चल ली, जय श्री राम। ला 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 ला। कनिया, ये लिया टेबल कुर्सी आ गेलै। अरे अरे तोरी के कनिया, कनिया, ए ए जा हे जा भगवान। जा, की भेलै, की भेलै? कत्ता गेल छली? ए कत्ता गेल छली अहाँ? उठ उठ। हे कत्ता गेली? भगवान, हे भगवान, एकरा बीमारी से लऽ के हम बड़ा परेशान, बड़ा परेशान छी। जाओ जाओ, जूता ला, जूता ला जल्दी से। सुना की सुना सखी सुना। भऽ जाइ छै, की सखी भऽ जाइ छै? आँय, दबथिन न, दबथिन न, दबथिन न, दबथिन न। शांत रह। एक नंबर के लापरवाह छी अहाँ, एक नंबर के लापरवाह। अहाँके बुझल है कि मिर्गी के दौरा आबै छै, एकरा तऽ छोड़ के कतौ न जाय। हँ, एकरा दवाइ देलियै खाय लए? अहाँके देलियै दवाइ एकरा? देने तऽ रहियै। हमरा पर कथी लए हल्ला करै छथिन? हम दवाइ खिया देलियै, सब चीज अथी कऽ कऽ आ गेलियै ओने ओरियाबै पोरियाबै तऽ लए। केना एकरा फिर से दौरा पड़ि गेलै है? मिर्गी के बीमारी अहिना दौरा आबैत रहै तऽ छै। अहाँके कहने छी ने कि आइ लड़का वाला आबै छै देखे के लिए। हँ, जाइ छी आ से जो देख लेते ना चलू घर चलू। तऽ की होती तै लागल से टूट जेतै ना। तऽ हमरा पर हल्ला करै हे छथिन। भगवान, हाँ? हे भगवान, की करू जहन की तऽ नहि करू। बीमारिये धैले छै तऽ हम की करी? परेशान छी एकरा लऽ के। हम चाहै छी कि केनाहु तऽ एकरा शादी बियाह दान हो जाए, बस ई अपन ससुराल रहे लगे, रहे लगे। एकर बीमारिये तेहन लागि गेल है मिर्गी के दौरा वाला, से बीमारी लऽ के हम परेशान छी। क्या गो गाँव से ने घटक एलै, एकरा मिर्गी देख के घटक वाला रस्ते में से घूम जाइ छै, घूम जाइ छै। झाँप तोप के चाहै छी जे विवाह दान कऽ के निमहि जाओ, निमहि जाओ, से हमरा से नहि पार लागत। लगे है, लगे इहो लड़का वाला कहीं घूम के नहीं भागि जाए। ई सब नहि बोलथिन, शुभ शुभ बोलथिन। भगवान के कहथिन जे हे भगवान, कहुना के हमरा ननद के जुड़बंधन लागि जाए। अब कम से कम जखन सर कुटुम्ब रहे तखन ई बीमारी नहीं आई। आ ई सब छोड़थिन, चलथिन दोनों टेबुल पकड़ के नीचे दरान पर से चलथिन ना। चलो। कितना गली में है कर लड़की का घर? बस बस, आबि गेलहुँ। हैया, इएह इएह दरवाजा छै, इएह दरवाजा छै। आ समझ, प्रणाम प्रणाम। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। उतर बौआ, उतर। लगाओ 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 लगाओ। बड़ा आबे में विलम्ब कऽ देलियै। अरे की करबै, हाँ अहाँ गामके रास्ता सब ठीक नहि ने अछि। की करियै, गाँव घर के रास्ता सब एहने छै। अरे मुखिया सबके पैसा खा गेलै, रास्ता बनबै वाला सब पैसा खा गेलै रास्ता के मुखिया सब। की करियै आब, आँय? पाछा में बैसल छलहुँ समझ, एकठाम तऽ मुँहे भरे खसऽ लगलहुँ, तखन कहलियै बौआ हमरा आगे में बैसा ल। चलू बैठू बैठू बैठू। की देखै छियै? यहाँ गरीब के घर छै। यहाँ यहाँ गरीब के घर। पापा आ कोनो बात नहि, कोनो बात नहि। आबे में कोनो कष्ट तऽ नहि ने भेल रास्ता पीरा में? नहि नहि नहि, कोनो कष्ट नहि। हाँ। कोनो और कष्ट सब नहि। कहियौ। एहिठाम आबि कऽ खाली पुछलियै हाँ, हाँ। आ कि मनसुख बाबू के घर कोन छै, तऽ कहलियै एहि गली में घुसि जाउ। हाँ हाँ, पहिले मेन रोड में घर छलै। हाँ। तऽ रोड जे बनलै ने, हाँ। तऽ घर वर तोड़ि देलकै। हाँ। तऽ एम्हरे बना लेले गाछी दिसन घर सब। अच्छा, कोनो बात नहि, कोनो बात नहि। आबि गेलखिन। प्रणाम। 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 अपने के? ई हमर बड़की पुतोह भेलन। अच्छा। हाँ, बेटा पंजाब में रहै छै, चड्डी कंपनी में। अच्छा। हाँ, हमर बेटा विवाह में आ तऽ एतै। समय किया हमर बचबा भेल। ओ पुलिस में छै, नौकरी करै छै। पुलिस में कतऽ ड्यूटी ये? बताबू। कतऽ ड्यूटी ये? इहे राजनगर में। आ राजनगर में। हाँ, हाँ। चलू चलू चलू। आ किछु पूछऽ के अइ तऽ पूछि सकै छियै। जा अहाँ हम जे समझ किछु कहब। अब हम की पूछबै? एके लबज में सब बात कहि देलखिन। पुलिस में छै तऽ आब पुलिस वाला से की सवाल जवाब हम करब? नहि नहि, तैयो आ कुटमैती कऽ रहल छी तऽ पूछि सकै छियै। आ नहि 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 छियै, हम तऽ बस इतना ही बोलबै, कुछ खाय पिए तऽ नहि ने छियै? नहि, कोनो नशा नहि करै छै बाबू। आ चलू चलू, कभी बड़ी तऽ कताल बढ़िया होइ बात। छै तऽ इलायची खा लै छियै। हाँ हाँ हाँ। गुटखा, सिगरेट, पान ई सब हम नहि खाइ आहा, छियै। नशा के लत हमरा हमसे नहि। एहने लड़का चाही। स्कूलो कॉलेज करै छलैया। हाँ। और लड़का सब तरह तरह के, लेकिन हमर बेटा ना ना ना। चल चल चल, तऽ ठीक है, आगे के हम व्यवस्था देखै छी की ये ए हाँ, कतऽ कने कने जल्दी करबै। अच्छा अच्छा अच्छा, देखै छी। सुनै छियै? लड़की जल्दी कैसी से है? लाओ चाय पानि। लड़की तो एक नंबर की है। देखिए लड़की, मुझे गोरी चिट्टी चाहिए, पतली दुबली चाहिए, इजी स्लिम वाली चाहिए, इजी स्लिम बॉडी रहना चाहिए। एकदम ऊपर से नीचा तक लड़की जे छै, फोटो नहि देखने छलहुँ, जेहने फोटो में देखलक बौआ तेहने छै। अच्छा अच्छा। हाँ हाँ, आ हे किछु पूछऽ के है तऽ खोंइछा छोड़ा छोड़ा कऽ पूछियौ। हाँ। उसके लिए आप टेंशन क्यों लेते हैं? हम लड़की को एक झलक में देख लेंगे तो सारा कुछ पता कर लेंगे। की बात गपशप होइ छै दुनू बाप बेटा में? नहीं, वही बोल रहे थे, थोड़ा हमको जल्दी जाना है, ड्यूटी पे भी ड्यूटी जाना है। ड्यूटी आइयो हाँ, छुट्टी नहि छै। निभान निभान एलहुँ हन तऽ लड़की देख लिया, खाना पीना खायब तब जा बढ़िया तरीका से। हाँ। बात छै जे छोटा दरोगा छथिन ई। अच्छा। हाँ, नया भेलै तऽ छोटा दरोगा में। हाँ। आ प्रमोशन भऽ कऽ बड़ा दरोगा भऽ जेतै। अच्छा। एस पी साहेब से छुट्टी लेलियै या। आ, बैठू। दी। अच्छा, अहाँ राखि दियौ, राख राखि दियौ। राख दे, राख राख। प्रणाम राख, करू सबके। गोर लागू, गोर लागू। आ भगले भगले भगले, आ खूब खुश रहू, खूब खुश रहू, आनंद रहू। बाबू, कहलियनि लड़का इहे छथिन ने? हाँ हाँ, लड़का ये छै। देख लियौ लड़का, अहाँ सब तऽ नहि ने देखने छलियै ना? देख लियौ। हमरा देखै के मौका कहाँ भेटलै जे बैठू। देखबै। बैठू बैठू। आ नीक जकाँ देख लियौ, आ किछु पूछऽ के हुए तऽ सेहो पूछि सकै छी। देखथिन, पुछबै केना ने आँय? हाँ। आब आइ काल्हि कम से कम नहि किछु तऽ नाम गाम तऽ जरूरे पूछै छै लोक। हाँ। अरे लड़का के हमसब पूछै लए ने छलियै, बिहार पुलिस में छै लड़का, आब की पूछबै? आब कहू, आब की नाम कहबै? की भेल अपने के? मंगला कुमार। आ बाबू जी के? घंटी लाल। अच्छा, दुनू बाप बेटा के नाम मिलले जुलले या। लेकिन कहली जे कते दिन भऽ गेल नौकरी के? कहाँ, नया नया ज्वाइने केलियै हन, कते दिन भेलै पापा? 6 महीना से ज्वाइनिंग केला भेलैया, कंपटीशन फेस केलकै, ओहिमे बढ़िया नंबर से पास केलकै आ भऽ गेलै। अच्छा। हाँ। कोई बात नहीं, कहुना भऽ अरे गेलै ओ ने। सब छोड़ू। हाँ। ई देखियौ घंटी बाबू, ई हमर बचिया यऽ। अच्छा। हमरा बचिया जे चीज अहाँके पूछबाके यऽ पूछि लिअ। वैसे भी हमरो बचिया पढ़ल लिखल यऽ, बढ़िया बी ए में छै हमर बचिया एखन। कोनो हाँ, बात हाँ, नहि, कोनो बात नहि। हमरा पूछि सकै तऽ छी, जे भी हमरा पूछैके तऽ हैत। पसन्द अइ। बौआ, तोरा यदि किछु पूछबाक छह तऽ से पूछि लह। हँ, आ तकरा हाँ बाद नेमान, आ तकरा बाद अगर बात अहाँ आगाँ किछु पूछैके यऽ, हाँ, निफिकिर तऽ पूछि सकै छी। छी। क्या नाम हुआ? बोलो, नाम बोलो ना। बोलियो बोलियो, कोई डरे के बात नहीं छै, बोलो। सपना। जोर से बोलो, क्या नाम? सपना कुमारी। पिताजी का क्या नाम हुआ? मनसुखा कुमार। अच्छा, घर कहाँ हुआ? त्रिवेणीगंज। अच्छा, पढ़ी लिखी हो? हाँ। कितना पढ़ी लिखी हो? 8 क्लास से लेकर 10 क्लास तक। अच्छा, मैट्रिक की हो? हाँ। कितना नंबर से, कौन सा डिवीजन है? फर्स्ट। ओ, कितना नंबर से? 400 नंबर। अच्छा। हाँ हाँ, फर्स्ट डिवीजन से पास भेल छलखिन। काम धंधा में क्या क्या सब कर लेती हो काम? सब कुछ। कोई घर हुनर भी है? हाँ, सिलाई मशीन चलबै छै। सिलाई मशीन के। सिलाई कटाई सब जाने छै हमर कितना बेटी। मीटर में कुर्ता सिल जाता है? वो तो आदमी आदमी पर डिपेंड पड़ता है, कौन मोटा होता है कौन पतला होता है, उसके हिसाब से। अच्छा, उसके हिसाब से मीटर लगता है। हाँ। हाँ, शरीर के हिसाब अरे से। हमर बेटी हर चीज में अव्वल छै। अहाँ जे चाहबै कि कोई चीज में फेल है, कोई चीज में फेल नहीं। सिलाई कटाई बुनाई में हर चीज में अव्वल सर छै। उठाओ तो थोड़ा, खड़ा हो जाओ। चला बुला के सेहो देख लिअ, हमर बेटी लागल नहीं यऽ। नहीं, वही देख रहे हैं। बाबू, हाँ। एगो बात कहिए, देखथिन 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 लड़का लड़की थोड़ा के हाइट जोड़ी। देख रहे हैं। ठीक है। बौआ। हाँ। कते पूछे छै करे देखा सुनी करे ला लहका ना, आ तो तऽ मुजरिम जकाँ जे छै से एक एकटा खोइचा छोड़ा छोड़ा के पूछि रहल। अच्छा, भऽ गेलै। पापा नहीं क्या बुझलिए करे? हाँ। सब दिन का मेरा काम यही है ना, कोई भी चोर पकड़ाता है, डकैत पकड़ाता है तो उसको जड़ से पकड़ते हैं। हाँ, पूछताछ हाँ, करते हैं ना। हाँ हाँ। अरे पुलिस वाला लक्षण नहि होइ छै पूछताछ करे के लिए। हाँ, है ना, लक्षण नहीं जा सकै लेकिन छै। जे कहथिन लड़का लड़की के जोड़ी तऽ एकदम से बाप रे बाबा। सुपर ये। चलू, भगवान करते, चलू। भगवान करते। हम तऽ इएह कहलियै जे लड़का लड़की के मिला दियौ, देख लेथिन, पूछ पाछ कऽ लेथिन। अरे हमरा सबके जिंदगी कते दिन? सही बात, सही। जिंदगी हिनका दुनू के जे छै से अथी करऽ, गुजारा करऽ के छै बौआ। तऽ तऽ लड़की पसन्द यऽ अहाँके? हाँ, लड़की पसंद है। एक दाय, लड़का पसन्द छ? नीक छ? बौआ। बाप रे बाप, एहन लड़का बौआ के पसंद बुच्ची, हेतै सबके हेतै। अहूँके किछु पूछऽ के हुए तऽ पूछि सकलहुँ हेँ। हाँ, पूछ। हाँ। बेहिजक पूछ। हमर बाबूजी और भौजाई पूछि लेलकै, भऽ गेलै। अच्छा, तऽ देख देख। संस्कारी हमर हमर संस्कारी बेटी छै। नहि नहि, हाँ। भऽ गेलै, भऽ गेलै। हाँ। तऽ आब आगाँ के जे छै से आगा अहें ने कहबै की लेबै, की हम देबै, से अहें ने बात रखबै। हम की राखब? हाँ। देखियौ, दहेज लेनाइ ओ पाप पाप बुझै छी। हँ, लेकिन लेकिन हाँ। आब बेटा हमर एकटा पोस्ट नौकरी। पर छै। हाँ। अपने यदि नहि किछु देबै तऽ समाजमे लोक की कहतै? आँय, तऽ आहा। हमरो प्रतिष्ठा। घंटी बाबू, जे हमर सकरता होत ना ओ तऽ हम देबे करब। बीज अलंग पलंग बर्तन जे होइ छै से हम देबे करब। आ कहै छै दहेज के वाली बात, देखू हम गरीब आदमी ठहरलू, बेटी के पढ़ेलहुँ लिखेलहुँ, एक कट्ठा जमीनो हम बेच देबै बेटी खातिर, हाँ। पढ़े लिखे खातिर। आ और शादी बियाह में जानते करै छै कि कते खर्चा है बेटी वाला के। आँय, की कहै छियै? बाबू। हाँ। पहिले किया कहि दै छथिन गरीब? डिबिया से ढूंढने से भी एहन दूल्हा मिलतन हैं? अरे एक तऽ जे भी नौकरी बात हेतै ना सब खोल के कहबै, हम छुपावे वाली बात नहीं छी। 5 हम कट्ठा खेत जेहो छै ने, ओहो अगर बेचऽ पड़तै तऽ बेच कऽ हम अपना ननैद के घरमे बियाह कऽ देबै। जानै छथिन अरे। एक तऽ मिर्गी होबै छै, दोसर नंबर एहन घर भर नहि मिलतनि। ओ तऽ हम सब बात खरियार हम कहै छै। कहि दै छै। देखियौ घंटी बाबू, हमर एगो बेटिया है, जे हमर सकरता लागत ओ हम देबे करब, बुझलियै ने? तैयो कने कहि देतियै तऽ। तऽ इएह ने कहथिन जे बोलने की दीजिए ना। लेथिन। आप लोग आप ऊपरे ऊपरे बोल रहे हैं। अच्छा, की अहाँ अहाँ कहू। देखियौ, कहू। कहलहुँ जे है हाँ, कहियौ कहियौ। 10 लाख 12 लाख पोस्ट के अनुसार हाँ। दै छलै, लेकिन अपने के स्थिति ओहन नहि छै तऽ 7 लाख रुपैआ जे छै ने चुपे चापे हमरा दऽ देब। 7 लाख रुपैआ, 7 लाख रुपैआ कतऽसँ लबियै? आ की भेल समय? आ नहि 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 नहि, किछु कम नहि हेतै? अच्छा अच्छा, अपने बैसू, अपने बैसू, बैसू बैसियौ। आ कहलहुँ जे एकटा चारि चक्का गाड़ी बेटाके छलै अथी, लेकिन अहाँके स्थिति देख कऽ हँ एकटा जे छै ने बुलेट गाड़ी, हँ, बुलेट एकटा हमरा दऽ देब। आ बर्तन बासन तऽ जे जेना होइ छै, सोफा पलङ्ग फल्लाँ चिल्लाँ घंटी ई सब। बाबू, एक मिनट एक मिनट, कनिया कनि एम्हर आबू, एम्हर आबू, एक मिनट एक मिनट, कनि हम लै छी तऽ। की कहलखिन? सुनलियै की? कहथिन। मांग है, कहे 7 लाख रुपैआ आ एगो चारि चक्का नहि तऽ एगो बुलेट गाड़ी। हम बहिर नहि छियै बाबू, हम सब सुनै छियै। ई चुपचाप जगह धैने रहथिन आ हुनकरा पहिले बोलऽ देथिन आ तकर बाद हम हुनकरा हर सवालके जवाब देबै, ठीक ने? और टेंशन लैके कहलियै, हिनकरा मगर जरूरी नहि छै। एते हम लेबै कतऽ से एगो ई जमीन चैन रहथिन, हमरा लऽ दऽ के एगो ननैद छै, और हम चाहै छी कि अपना ननैद के एक बेर हम अगर कर्जो बियाम कऽ कऽ खर्चो कऽ कऽ अगर नीक घर परिवार में देबै तऽ बार बार हमर दुआरि के माटि ओ नहि तऽ एतै बात खोखरै लए। ठीक है कनिया, ओ तऽ बात ठीक है। हम कहै छी कर्जा पानी किया लेब, ओ जे 4 कट्ठवा जमीन छलै ओ ने। बाद के बात छै, पहिले बैठथिन, पहिले बैठथिन। अब कहलिए रहलै गाड़ी वाला बात, तो सोन तोन में भी कुछ मांग छै नहि की? नहि नहि, चारि चक्का गाड़ी नहि हेतै तऽ कोनो बात नहि। ओ जे कहलहुँ ने, हाँ, बुलेट, बुझि गेलियै, बुलेट। अथी बचतै तऽ बुझाइ जे दरोगा बैसल छै एहिके गाड़ी पर। आगे बोलथिन। हाँ। आगे। आओर बाराती जते कहबै, हँ, तऽ ओहिके अनुसारसँ जे छै से बाराती में कते? अरे हम तऽ चाहबै जते कम बाराती आवे ओते हमरा लिए नीक हुए। कमे हेतै, कमे हेतै। हाँ, 150 से ज्यादा बेसी 150 से बेसी 150 नहि हेतै। बाराती। हँ, आब देखियौ, 70-75 टा तऽ बौएके स्टाफ तेस्टाफ फल्लाँ चिल्लाँ, हाँ, हाँ, एस पी, हाँ, डी एस पी, फल्लाँ चिल्लाँ, ई सब चलि एतै। आगाँ कहथिन आ ने, समझ बाँकी गेलियै हमरा हमसब। अपना सर समाजके आ कुटुम्ब सब रहतै, से तऽ 150 भऽ जेतै। आ भोजनमे जे छै किछु नहि बनायब हम, किछु नहि बनायब, एको रत्ती नहि। हँ, मासु बना देबै, पुलाव बना देबै, हँ, आ रसगुल्ला, लालमोहन, 2-4 टा आओर मिठाइ आ सलाद। एहिके अलावा आओर किछु नहि करब, किछु नहि। हँ। हिनकरा भऽ बाबूजी, एते गेलै। लंबा सांस किया लै छी? नहि नहि, हुनकरा इतना बाबूजी जे फरमा कहलक देलखिन। सुनू, अहाँ सब बात सुनू। बाबूजी जे कहलक अहाँके, बाबूजी अपना तरफ से कहलक, अहाँके जे क्षमता से छै, जे इच्छा छै, अहाँ अपना इच्छा हम अनुसार। चाहै छी, देखियौ अहाँ बाबूजी, अहाँ शान्त ई रहू। चुप रहथिन, आब हम बजै छी। हिनकरा आओर कुछ कहबाके छनि? नहि नहि, किछु नहि। आ बौआ आब कहिए देलकै बौआ। सब ओके छनि? हँ। देखथिन, हमहूँ समझै छियै जे जाहि पद पर अहाँके लड़का छथिन, ओहि पदके अनुसार समाजमे भी कुछ अहूँ सबके महत्व छै ने। हँ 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 तऽ काम आब एहन कयल जाय जे नहि हमरे जान जाय आ ने अहाँके बुराइ, दुनू आदमीके काम लिपटि जाय। तऽ 5 लाख तक रुपैआ हम हिनकरा गिनती दऽ देबनि हाथमे। चलू, कोनो बात, कोनो बात, कोनो बात नहि। बाद बाकी के जे 2 लाख हम छोड़ा लेलियनि, एहि 2 लाखमे हिनकर हम बाराती, गहना जेवर जे भी हमरा पार लगतै, सारा मेंटेन भऽ जेतै। चलू चलू, बात तय फाइनल। छन? कोन पापा बात? छोड़ दीजिए, हटाइए। बताओ, वो भी लड़की मुझे पसंद है, इसीलिए चलिए, हटाइए बात। और रहि गेलै बुलेट के बात, तऽ ओहि लए क्षमा मांगे छियनि, हमरा से नहि हेतै। अच्छा, कोई कुटुम्ब बात नहीं, टका अपना मांगि पैसा से खरीद लेंगे, दरमाहा उठाएंगे एक बार, खरीद लेंगे हम बुलेट। हाँ, वो तक अपाची, वैसे अपाची खरीदे हुए हैं। हाँ हाँ बुलेट का क्या बात है, चार चक्का ले ही लेंगे, क्या टेंशन है? कोई तब चलिए, रिश्ता फाइनल रहा। हाँ हाँ। रिश्ता फाइनल। ठीक है, तो हम लोग चलते हैं, पंडित जी से दिन तक आके जल्दी से न शादी का अगले कार्ड सब- महीना में, अगले महीना में। दिन अगले लेकर महीना। आएंगे। हाँ हाँ। ठीक है, ठीक है, ठीक। ठीक हाँ, छै। दिन लेकर आएंगे। हाँ। दिन लेकर आएंगे, ठीक। जा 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 जा। जा, जा, जा। बाबू, ये भग ये क्या हो गया? अरे, ये क्या हुआ लड़की को? किछु नहीं, किछु नहीं, किछु नहीं। पापा, क्या हुआ इसको? कनी नहीं नहीं, वैसे भी कनी खाइ ले, तबियत खराब, बुखार अरे लागे। हुआ क्या इसको? ऐसे काहे मिर्गी के तो बुखार लागे छलै, ताहि दुआरे एना बौआ, करै छै। हमरा तऽ लगैए एकरा मिर्गी औठै छै। हमको भी लग रहा है पापा, चप्पल से नहीं होगा, जूता से होगा, जूता से होगा। भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। पापा, लड़की को मिर्गी आ रहा है, चलिए भागिए यहाँ से। मिर्गी वाला लड़की से ब्याह नहीं करेंगे। नौकरी वाला लड़का हो क्या मिर्गी वाला से ब्याह हेलो। करेंगे? हेलो घंटी बाबू, हेलो, निमान निमान हे। नहीं नहीं नहीं, हम ऐसा लड़की से हाथ ब्याह जोड़ै छी। नहीं करेंगे, नहीं सुनू नहीं। ना। बौआ, गाड़ी सुनू ना। स्टार्ट कर। बौआ, घंटी बाबू, अहाँके हाथ जोड़ै छी। नहीं, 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 नहीं। ई रिश्ता नहीं ठुकरैयौ, नहीं ठुकरैयौ। हे, हम कहूँ हो के नहीं रहब। घुसा किया, घुसा घंटी किया। बाबू, सुनू ना, सुनू ना यौ। नहीं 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 करेंगे बात आपके मान घर जाओ। में रिश्ता। बाप रे बाप, हैं? ये कैसा मिर्गी वाला लड़की से, ये मिर्गी वाली लड़की से सुन, हे, गाड़ियों हे। नहीं खुल रहा है, गाड़ियों नहीं खुल। सुनू ने, हम अहाँके आगे हाथ हाथ जोड़ै जोड़ै छी। अरे, हाथ कथी जोड़ब? हमरा प्यार क्या पकड़ब है? जब लड़की यहाँ के मिर्गी वाली छल तऽ किया हमरा से रिश्ता लगेलो? क्या रिश्ता लगेलो हमरा? हर आँय? दुख के दवाइ छै। से हम कुछ नहीं अहाँ जानते। सब पैसा वाला छियै, हमरा घरमे गरीबी के नहीं नहीं नहीं, अहाँ के बेटी से हम बियाह नहीं करब। अहाँ के नहीं, बेटी से हम बियाह नहीं करब। बौआ, गाड़ी हाथ, गाड़ी हाथ, गाड़ी हाथ। ओना के हम समझा देन छली कि बखत बखत में एकरा दवाई देते रहबै, देते रहबै। बाबू। आ एकरा कारण एगो इहो रिश्ता टूटि गेलै ना। आने से पहले हम ना एकरा दवाई खिया काने रहिए, लेकिन पता नहीं भगवान के की करू मंजूर आब हम? छै। की करू? बाबू। हमरा नहीं बुझाय है कि कि जीता जिंदगी में हम अपन बेटी के विवाह कऽ के मरब हम। भौजी हाँ लड़का भागि गेलै ने बियाह तऽ हमर आब कपार बिहा हेतौ कपार बाप के जिंदगी में डायरी नहीं बच रहा हमरा चाली में बैठल है बैठल बाबू ई हल्ला कला करै छथिन आँय? अल्लाह नहीं करब तो की करब आब हम आब अखन हम देखा देखी आब करेबे नहि करबै कतौ आब जाइ छियै एकरा नीक डॉक्टर से हम पहिले इलाज करेबै जब तक एकर दुख नहि छुटतै तब तक बियाह सगाइ नहि हेतै चल घर चल लऽ जाओ एकरा लऽ जाओ यहाँ से हे भगवान हे भगवान की करू आब हम की करू एते सुन्दर घर बर मिलल छल बेटी खातिर से इहो रिश्ता टूटि गेलै आब हम की करू आइ लोग सब गांव घर में हमरा छी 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 करत रहे कि बेटी जवान भऽ गेल कहिया बियाह शादी करबै आ से के तेहन बीमारी लागल छै कि आल रिश्ता टूटि जाइ छै हम की करू हे भगवान की करू।